दरभंगा राज परिसर स्थित महाराज के शमशान भूमि पर बना जिला का प्रसिद्ध श्यामा माई मंदिर में न्यास समिति की ओर से मां श्यामा माई नामधुन नवाह यज्ञ का शुभारंभ हुआ, जो 12 नवंबर से प्रारंभ होकर 21 नवंबर तक यानी 9 दिनों तक चलेगा। नवाह यज्ञ का प्रारंभ 251 कन्याओं के साथ कलश शोभा यात्रा निकालकर किया गया। बताते चलें कि मां श्यामा मंदिर न्यास समिति की ओर से नवाह यज्ञ का कार्यक्रम मंदिर परिसर में प्रतिवर्ष किया जाता है, परंतु कोरोना गाइडलाइन के तहत बीच में 2 वर्ष नहीं किया गया। इस बार कोई बंदिश नहीं होने के कारण भक्तों में काफ़ी उत्साह है। इस नवाह में शामिल होने के लिए जिले के ही नहीं बल्कि पड़ोसी देश नेपाल के लोग भी इस यज्ञ में भाग लेने पहुंचते हैं। बीच के रास्ता छोड़िए। सामने सामने सामने। आइ 12 नवंबर से सब साल श्यामा मंदिर में हुआ वाला 9 दिन तक चलऽ वाला नवाह संकीर्तन यज्ञ के विधिवत शुरुआत अखन भेल है, जे अनवरत आइ से 21 नवंबर तक अनवरत जय श्यामा माई श्यामा माई श्यामा माई जय श्यामा माई के नामधुन अनवरत 9 दिन 21 नवंबर तक चलत। अहाँ सब श्यामा माई के भक्तगण से, सब श्रद्धालुगण से हम निवेदन करब जे 9 दिन तक चलऽ वाला ई नवाह में अहाँ सब श्यामा माई मंदिर में आबी और यज्ञ में शामिल होय और ई नवाह संकीर्तन में श्यामा माई नाम धुन के नाम लऽ कऽ पुण्य के भागी बनी। ई पूरा मिथिला बिहार से पूरा देश तक में प्रसिद्ध माँ श्यामा के ई नवाह के जे प्रसिद्धि है ओकरा देखैत अहाँ सब आबी और अपन मनोवांछित फल पाबी माँ श्यामा के नाम धुन के साथ। जय श्यामा माई।